हाँ। ने बेचारी जखने हमर धोती गंदा होइ छल, चट दही जे ओकरा सरफ में धऽ कऽ खींच दै छलै। अब के हमर धोती के खींचतै आ के हमर अंदर बियर गे बुढ़िया गे लक्ष्मीनिया, बाप रे, बुढ़िया गे लक्ष्मीनिया। बाबू, बउआ, कोरोना वायरस के कुछ कह न, ओकरे चलते त मर गेलै हो। रे ओइ करुणिया बीमारी के बज्जर खसतै, टुनकी में जेतै, हेजा में जेतै, आ उ बंगक पोता जे चीन वाला के जे है, ला शरम नहीं भेलै जे भेज देलकै इधर, हमरा बुढ़िया के चटपट में जान लऽ लेलक। रे बाप रे, रे केकरा हम बोली भरोस पर रहबै रे बाप? बाबू हो, ई एकटा गो बुढ़िया हमर सहारा छेल, बेटी दामाद से निगलेक्ट कऽ देलकै जे हम नहि अयबौ। त नानी गाँव एक बार आ हमर जे पुतहु, हमर बेटा कोइ छै नहि ने एतै। ओकरा छुलकै आ कोइ नहि बुढ़िया एतै, फोन तत्त करै मरलै छलियै, जतै कोइ पर रहल है। मामा के फोन केने छलियै? लबरा हाँ, मामा कोई के नहीं, कोई नहीं एतै। लबरा मामा के चल, हमरा मरे के न से हम जाए। फोन करही तऽ रे। तू ही करह ना मामा मामा के के फोन करही। तू अपने बतिया, हमरा ने हमर वैल्यू नहीं देतै। तू अपने करह लबरा मामा के। हेलो। जे आदमी होते तो उठा उठा के फेंक देते कहीं का। साला जी, गोर लगै छी, हम जीजा बजै छी अहाँके। तकलीफ के बात ई है कि अहाँके बहिन नहीं रहलै दुनिया में। मरल मुँह जाकर देखे ला चाहै छी तऽ यहाँ तुरंत चलि आबियौ। बुझली? मरि गेलै अहाँके बहिन। की कहलियै? नहीं अबै? नहीं। गहूम कटनी में लागल छियै। नहीं एतै। बुझियौ, बाप ओ रे। बीमारी एते है ने, कोई नहीं एतै, कोई नहीं रुको। छुएवला है लाश के। नहीं आब तऽ यहाँ से हमरा यहाँ रिश्ता खत्म भऽ गेल हमरा यहाँ के। ओ ये दुख घड़ी में नहीं अबै तऽ सुख घड़ी में नहीं आब अहाँ। राखू राखू, देखिए वो कहलकै जे नहीं अबै। कोई नहीं एतै, बीमारी एते है ने, लाश पड़ल रहतै, नहीं कोई। ला ला, मुखिया जी के बजबै छी। आउ, हेलो मुखिया जी, सरकार, कहाँ छी अहाँ? अहाँ तऽ पंचायत के प्रतिनिधि छियै, समाज के धरोहर छियै। जल्दी आबू, हमर बाऊ जे है करुणिया बीमारी से मरि गेलै हन। करुणिया ने, कोरोना वायरस से। कोरोना वायरस से मरि गेलै हन, आ ओकरा ना हमर बेटा हाथ लगबै है, ना पुतहु हाथ लगबै है। ओकर भाई के फोन केलिए हम अपन ससुरारि, से नहीं आ रहलै हन। बेटी के फोन केलिए, से नहीं आ रहलै हन। अब कहियौ जे ओकर दाह संस्कार केना होतै? सरकार, कुछ मदद करियौ। की कहलियै? आउ ने अबै आब रे बा। चलू ना अपने सब। ये मुखिया जी, अन्याय नहीं करियौ अहाँ, अबियौ ये। ओ, कोई नहीं एतौ। अरे यो पंचायत के एकटा धरोहर छियै, समाज सेवी अपन छियै बाबू सरकार। उठा के फेंकते, बूढ़ वृद्धा है, रहे दिए बाबू। नहीं अबै। बुआ के के घर में दुरा। राखू, और की कहि सकै छी अहाँके? रखा ना, कोई नहीं एतौ। कोई नहीं मुसीबत में साथ देतै। ओ बीमारी एते है ने, के छूतै? लेकिन अब अपना बाऊ के अकेले नहीं जा देबै, ओकरा संगे ओकर सेहो जेतै उताना। नहीं हो बाबू, ओ नहीं हो, ओ नहीं हो। ने हमरा जा दे। ओ इधर सुना ना बाबू हो। हाँ। ओ इधर सुना ना, सबसे पहले बुढ़िया के दाह संस्कार करे से पहले चल अपना तीनों आदमी चेकअप करा ले छी। नहीं तो बुढ़िया जेना टीवी दर के गेलै तेना अपनो सब टीवी दर के चल जेबै। ठीक है, कहै छै चलू। नहीं। किया तऽ बुढ़िया के छलै बीमारी, सब आदमी ओकरा देह में सटै छलियै, ओकरा हाथ के खाना खाइ छलियै, पानी पियै छलियै, सब साथे रहै छलियै। अपनो सब जल्दी चला, चेकअप करा अरे तऽ लै। लाश के अंगना में छोड़ि दियै हम? की करबह? उधर से अबै, फोन करबै प्रशासन के, लऽ जेतै। लेतै, उठा के बुढ़िया के घीच के कतौ फेंक देतै, लेकिन छूतै कोई। नहीं, कोई छुए बाबू, नहीं छुए के, चल। बीमारिये बाप तेहन रे, है। हाँ। चल चल, चेकअप करा लै चेकअप छी। करा ला। आबै के बाद प्रशासने के कहबै उठा के लऽ जाओ। हाँ। नहीं छुए के बाबू। बाप रे, ये बुढ़िया। बाबू, ओ बाबू। हाँ, ये। एकरो सबके कही दहन हो। अहाँ सब कथी मुँह तकै छी? आय देखै छियै ई बुढ़बा अहाँके दिल के बात की कहत। करोना बीमारी तेहन खतरनाक है जे लोक के जान चटपट में लऽ लै है। ताहि दुआरे कहै छी कि अहूँ सब सचेत रहू, बुझलहुँ कि नहि? ई नहि कि हमरे बुढ़िया नहीं तऽ अहूँ सबके भऽ जाय करोना बीमारी। ताहिसँ बचैके लेल बस एके उपाय है जे अपन अपन घरमे रहू, घरसँ बाहरा नहि निकलू, बुझलहुँ कि नहि? आ देखियौ हमर बुढ़िया कतऽ लहानसँ एलै बीमारी लऽ कऽ आ सब आदमीके पटा देलकै। आ हम सबके जे पड़तै तऽ जाँच करबऽ पड़तै, हमरा सबके तऽ जाँच कराबहे पड़त, बुझलहुँ कि नहि? अगर सुरक्षित रहऽ लए चाहै छी तऽ लॉकडाउनके प्रयोग करू जे सरकार ऐलान केलखुन, बुझलियै? चल चल। बाबू हो। आइ आ कहि दो ना बुढ़िया के, जेना कोई नहीं छुए है तेनाहिते कोई नहीं छूते अगर होते बीमारी तो। सही बात कहै, एहन बीमारी है कि लोक ओकरा छू नहीं रहलै हन। लोग से लोग घृणा करे, रोटी फेंक के दै है, दवाई फेंक के दै है। जतऽ लाश रहतै पल ततै पल रहतै, जब तक ओकरा प्रशासन नहीं उठेतै तब तक माय बापा बेटा बेटी कोई नहीं है कोई नहीं एहि बाबू दुनिया स्थिति में। ताहि दुआरे ई बीमारी एक पटुआ है, जेना कुष्ठ रोगी पहिले भऽ जाइ छलै, ओकरासँ लोक दूर रहै छलै, तहिना ई तहिना ई छै बीमारी छै। करोना बीमारी, एकरा से हटि कऽ रहू, बुझलहुँ कि नहि? आ साबुन से जखने खाय लए जायब तऽ नीक जकाँ हाथके धो लेब। जखने जे है खाँसी एतै आ नाकसँ छींक एतै तऽ मुँह जे मुँह पर रुमाल राखू, गमछा राखू। ई सब बचावके एकटा तरीका छै। चेकअप सेहो करैते हो। हाँ, आ यदि शक बुझाय तऽ चेकअप करा लिअ। आ करोना से जे ग्रसित लोक छै तकरासँ हटि कऽ रहू, बुझलहुँ कि नहि? तऽ अहूँ पर अटैक भऽ जायत आ अहूँ करोनाके चलो शिकार। ना बाबू, चेकअप कराबे। बाप रे बाप। करेक्ट।